लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ एकटा वीडियो लऽ कऽ जे जितियामे जे अपने सब नहाय खाइ छी तऽ खण्डित पातपर जितवाहनके पसन्द नहि छनि जे कोनो चीज टुकड़ा कऽ कऽ हुनका चढ़ाउ, किएकि तऽ हुनका धागा तोड़नाइ नहि पसन्द, हुनका सब्जी कटनाइ नहि पसन्द, हुनका सुइ धागा चलनाइ नहि पसन्द। पाबनिमे तऽ कोनोमे सुइ धागा लोक नहि चलबैए, तखनो कपड़ा फाटल चिटल नहि काटऽके, हुनका धागा तोड़नाइ नहि, हुनका जारनि काठी तोड़नाइ नहि, तऽ हुनका खण्डित चीज कोना पसन्द हेतै से कहियौ। कते लोक बेलपत्रपर चढ़बैए तेल, कते लोक चढ़बैए खरी तेल, चढ़बैए घेराके पातपर चाहे झिमनीके पातपर। जे चढ़बै छी ओहिपर लिखल रहै छै चक्र मारल, चक्र मारल पातपर नहि चढ़ायब, खण्डित जे पात रहत ताहिपर नहि चढ़ायब। खण्डित पात तऽ हुनका बिल्कुल नहि पसन्द छनि। खण्डित चीज, खण्डित कथी चढ़ै छनि? सुपारी फूटल खाली चढ़ै छनि, नहि तऽ फलो फूल काटि कऽ लऽ जेबै तऽ हुनका पसन्द नहि छनि। फल फूल काटि कऽ अहाँ नहि चढ़ायब, सौँसे सौँसे चढ़ायब। जितवाहन पूरा जीव छथिन, हुनका लेल जे कहबै हम काटि कऽ लऽ जायब कोनो चीज, ककरोसँ कटवा लेब प्रसाद तरसाद, कथा सुनऽ जाइ छी तऽ ई गलती बात अइ। सौँसे सौँसे प्रसाद लऽ जाउ, अहाँके नहि चढ़बाबऽके अइ अहाँ लऽ आउ लौटा कऽ, कोनो बात नहि छै। खण्डित चीज हिनका पसन्द नहि छै, तऽ पातके देख कऽ, झाड़ि कऽ, धो कऽ, हुनकामे खण्डित नहि होइ, एकोटा पात फाटल नहि रहै, ओहिपर चक्र मारल नहि रहै, पवित्र पातपर हुनका खरी तेल चढ़ाउ, पवित्र पातपर हुनका जे छनि से चूड़ा दही चढ़ाउ। पवित्र जे कहै छै बेलपत्र तऽ पवित्रे छै, लेकिन खण्डित बेलोपत्र नहि रहऽके चाही। तीन पतिया नीकसँ शुद्ध रहै, डण्टी टूटल नहि रहै, ताहिपर चढ़ायब। ताहि दुआरे अपने सबके सूचित कऽ देलहुँ हँ जे खण्डित पात, चक्र मारल पात ओहिपर नहि चढ़ायब, पात साफ सुथरा नीक पातपर हुनका चढ़ायब, किएकि हुनकर पूजा भऽ रहल छनि, नहि खेल नहि ने भऽ रहल छै। ताहि दुआरे खण्डित चीजपर हुनका पातपर नहि चढ़ायब आओर चक्र मारलपर नहि चढ़ायब। अपने सबके सूचित कऽ देलहुँ हँ। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।